आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं, बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। एहि क्रमबद्ध बाइबिल अध्ययन कार्यक्रम में हमरा लोकनि आजुक दिन प्रकाशनक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 14 पद सँ लऽ कऽ 20 पद धरक अध्ययन करब। पुरोहित तऽ कलीसियाक मध्य में ठाढ़ रहैत छथि, ओ तऽ कलीसियाक न्याय नहि कऽ रहल छथि, ओ विश्वासीक न्याय आ जांच सेहो कऽ रहल छथि, जाहि सँ इजोत सर्वदा चमकैत रहै। हमर मित्रवर, ई देखनाइ बड़ जरूरी भऽ जाइत अछि जे प्रभु यीशु मसीह वर्तमान सेवकाई में कतेक नीक रीति सँ अहाँ बीच में ठाढ़ छी। दोसर गप में प्रभु यीशु मसीह एहि बातक देख रहल छथि कि हुनक वर्तमान के सेवकाई में अहाँक योगदान कतेक महत्वपूर्ण अछि। ई तऽ एकटा विषय अछि जाहि पर हमरा अखन बाजऽ के अछि। हमरा लोकनि एहि विषय के आजुक दिन सीखब। अखन धरि कहियो हम एहि बातक ऊपर विचार नहि कयलहुँ हेँ आ नहि देखलहुँ हेँ, मुदा हमरा लग में एहि बातक ऊपर बड कम बात अछि। तात्कालीन मसीह अर्थात जे ओहि काल में मसीह छलाह और अब मसीह नहि छथि, ई सुनलहुँ हेँ जे ओ बहुत किछु कऽ रहल छलाह वा कऽ रहल छथि, मुदा ओ सत्य नहि अछि। मुदा हमर मित्रवर, पवित्र पोथी हमरा सब गोटे के अन्हार में नहि राखैत अछि जे ओ आजुक युग में की कऽ रहल छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह आजुक दिन में अहाँक लेल वा हमरा लेल की कऽ रहल छथिन, एहि बातक देखबाक अछि। ई 3टा महान सेवाक विषय में ओ कहैत छथिन। प्रथम अछि जे आजुक दिन में ओ की कऽ रहल छथि। प्रभु यीशु मसीह मध्यस्थता में आजुक दिन हमरा सभक बीच में ठाढ़ छथि। ओ हमरा सभक महान महायाचक थिकाह। ओ आजुक दिन में स्वर्ग के वेदीक आगाँ में ठाढ़ छथि और हमरा सभक अखन मध्यस्थता कऽ रहल छथि। ओ मध्यस्थ बनि कऽ अहाँक बीच में, हमरा बीच में ठाढ़ छथिन। इब्रानियों पोथी 7 अध्याय तकर 25 पद में एहि बातक अहाँ देख सकै छी। हमरा सब हुनक सेवकाई के एहि प्रभाग में बड़ नेह राखै छी और यह बड़ अद्भुत कथा अछि। एतद जे हुनका द्वारा परमेश्वरक लग में जे उठाबैत छथि ओ हुनक पूरा पूरा उद्धार कऽ सकैत छथि, किएक तो हुनका लेल सर्वदा विनती करबाक हेतु सर्वदा जीवित छथि। इब्रानियों पोथी 7 अध्याय तकर 25 पद। अर्थात प्रभु यीशु मसीह अहाँक महायाचक जे सर्वदा कालक लेल सर्वकालिक जीवित छथि। ई हुनक प्रथम काज छनि जो अहाँक लेल अखन कऽ रहल छथि वा हमरा लेल कऽ रहल छथि। दोसर काज हुनक छनि हमरा सभक लग में हुनक बीचबाक अर्थात बीच बचेबाक बाट छनि, सुविधा छनि। ओ हमरा सभक लेल बाहर में पवित्र स्थान पर ठाढ़ छथि। ओहिठाम ओ हुनका सभक धो पोछि कऽ पवित्र कऽ रहल छथि। ओहिठाम हुनका बनि कऽ अर्थात हमरा सभक ओ अपन बना कऽ ठाढ़ करबाक हेतु ठाढ़ छथिन। ओ हुनके छुएत छथि जे अपन पाप के स्वीकार करैत छथिन। मसीही लोकक लग में पाप छनि आ हुनका जँ प्रभु यीशुक लग में अयबाक छनि तऽ अपना पाप के स्वीकार करऽ पड़तनि आ एहि के बिनु केओ प्रभु के सहभागिता में नहि आबि सकैत छथि। बात स्पष्ट अछि। आ जँ हमरा सब पापक मानि लेब तहन ओ तऽ हमरा सभक समस्त प्रकारक पाप सँ छुटकारा देबाक लेल पाप स्वीकार करबाक हेतु तैयार छथि। ओ समस्त पाप सँ हमरा सभक माफ करा सकैत छथिन। यूहन्नाक पोथी 1 अध्याय तकर 9 पद में जँ अहाँ पढ़बैक तऽ एहि बातक देख सकलहुँ हेँ। ओहिठाम बड़ स्पष्टता सँ लिखल गेल अछि। आ जँ हमरा सब अपन पापक मान ली, ओ हमर पापक क्षमा करबा में आर हमर समस्त अधर्म सँ शुद्ध करबा में विश्वास जोग आ धर्मी छथि। पहिल यूहन्नाक पोथी 1 अध्याय तकर 9 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ओ हमरा सभक बीच बचाव करबाक लेल तैयार छथि। ओ अहाँक बीच में ओ बड़ नीक छथि। यूहन्ना अपन प्रथम पुरोहितक अर्थात यूहन्ना अपन प्रथम पुरोहितक रूप में एहि बातक बाजि रहल छथि। आ तहन प्रथम प्रेरितक पोथी में यूहन्ना सेहो एहि बातक बाजने रहथि। हम छोट नेन्हा, हम अहाँक एहि बातक अहाँक लिख रहल छी। अहाँ पाप नहि करब। हम तऽ अहाँक विषय में नहि जानैत छी, मुदा हम एखनो ओहि स्तर लग में नहि पहुँचल छी। मुदा हम अखन धरि एहि बातक नहि देखने छी। मुदा यूहन्ना कहैत छथि पहिल यूहन्नाक पोथी तकर 2 अध्याय तकर 1 पद में, हे धिया पुता, हम एहि बातक अहाँक लेल एहि द्वारा लिख रहलहुँ हेँ जे अहाँ पाप नहि करब। आ जँ केओ पाप करेक तऽ पिताक लग में हमरा सभक एकटा सहायक छथि, अर्थात धर्मी प्रभु यीशु मसीह। पहिल यूहन्नाक पोथी 2 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि, अर्थात पिता परमेश्वरक एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह अहाँक बा हमरा लेल पिताक लग में ठाढ़ भऽ कऽ महायाचकक काज कऽ रहल छथि। परमेश्वर हमरा सभक अर्थात प्रभु यीशु मसीह हमरा सभक बीचमानी कऽ रहल छथि। ओ हमरा सभक बड़ नीक बीचमान छथि। ओ हमरा सभक बचाव में छथि। हमरा सभक लेल एहि बातक कऽ रहल छथि, हमरा सब पाप नहि करी। और शैतान हमरा सभक पाप में फंसेबा के पुरजोर कोशिश कऽ रहल अछि। तेसर बात जे मसीह हमरा सभक लेल कऽ रहल छथिन ओ थिक मसीह यीशुक और एकटा बड़ नीक सेवकाई छनि। अर्थात प्रभु यीशु मसीह के 3 महान सेवकाई के हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ। हुनक जे सबसँ महान सेवकाई हमरा नजर में अछि ओ थिक ई तेसरका। मसीह यीशु और एकटा बड़ नीक सेवकाई कऽ रहल छथि, मुदा ओ सेवा में लागल छथि, ओ बड़ नामी नहि अछि। एहि सेवकाई के विषय में प्रकाशनक पोथी में तकर 1 अध्याय में बताओल गेल अछि। और एहि कारणे एहि पोथी के विषय में बताओल गेल अछि जे ई तऽ बड़ प्रसिद्ध विधा नहि अछि। एहि पोथी के एहिठाम हमरा सब हुनके प्रेरणाक सेवार्थ देखैत छी। आजुक युग में मसीह एहिठाम की कऽ रहल छथि, अर्थात हमरा सभक लेल की कऽ रहल छथि, हुनक तेसर सेवकाई की छनि, ओहि बातक विषय में बड़ स्पष्टताक साथ एहिठाम पवित्र पोथी बताबैत अछि, अर्थात बताओल गेल अछि। ओ स्वर्ग में जाकऽ अपन पिताक दहिना हाथ में दिस विराजमान छथि और हमर कथाक बड़ नीक विधा में एहि बातक ओ कहैत छथि। आ जहन ई बात ओ बताबैत छथि तहन हमरा सब बड़ आनंदित भऽ जाइत छी। मुदा ओ पिताक दहिना हाथ में विराजमान भऽ कऽ हमरा सभक ऊपर नजर राखैत छथि कि हमरा लोकनि वस्तुतः छुटकाराक बाट दऽ कऽ जा रहल छी कि नहि। एहि विषय में ओ अपना के दऽ देने छलथि। एहि विषय के लेल ओ अपना आप के बलिदान कऽ देने रहथि। ओ धरती पर हमरा सभक उद्धार देबाक लेल मुअल छलाह और हमरा सभक उद्धार में जीवित रही तकरा हेतु अपन ओ सुनीत बहा देने छलै। स्वर्ग में विराजमान छथि और आजुक दिन में हमरा सभक ऊपर नजर राखैत छथि कि हमरा सब वस्तुतः जीवित बाट दऽ कऽ जा रहलहुँ हँ कि नहि। अर्थात जाहि पोथी में ओ हमरा सभक नाम लिखौने रहथि कि हमरा सभक नाम एखनो ओतऽ अछि बाकी कटि गेल अछि। प्रभु चाहैत छथि कि जतऽ अहाँ छी ओहिठाम रहू। हमरा सब देखलहुँ हेँ जे हुनक 3 प्रकारक सेवकाई एखनो छनि, अर्थात हुनक मध्यस्थता, हुनक बीचमानी आ बीच बचाव केनाइ आ हुनक ध्यान देनाइ। अर्थात ओ हमरा सब गोटेक पर ध्यान सेहो दऽ रहल छथि। प्रथम ओ करैत छथि बीचमानी, दोसर ओ बीच बचाव करैत छथि, तेसर हमरा सभक ऊपर ध्यान राखैत छथि। प्रभु यीशु मसीहक परीक्षण अर्थात प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेक परीक्षण सेहो कऽ रहल छथि। हमरा सब अब एहि वस्तुक पर देखऽ जा रहल छी। अखन ओ कतऽ छथि, हमरा सब हुनका की देखैत छियनि वा बीच में हुनका बुझैत छियनि कि नहि। निर्गमनक पोथी में तऽ हमरा सब सेनाक दिवाठ के देखैत छी आर ई तऽ एहिठामक दिस इशारा करैत अछि जे दर्शन एहिठाम पवित्र पोथी में देवल गेल अछि। मिलाप वाला तंबू में अछि आरो जे चोखा सोना से बनावल गेल दिवट छल ओहि ठाम ओ विद्यमान छथि। हमरा लोकनि मिलाप वाला तंबू में प्रभुक दर्शन के एहि रीति से देखै छी जे पुरना नियमक काल में पुरोहित सब करै छलखिन। आर ई तऽ तीन प्रकारक कथाक बड़ दयावंत भाव में आबि कऽ कहैत छथि। दिवट पवित्र आत्मा के दर्शाबैत अछि आर सोनाक दिवट प्रभु यीशु मसीह के दर्शाबैत अछि। हुनक महिमा और हुनक पूर्णता मसीह यीशु के पवित्र आत्मा एहि संसार में पठा देलनि। सोनाक दिवट दिया के पकड़ कऽ राखैत अछि आर एकर बदला में दिया दिवटक चमक के बढ़ा दैत अछि और पवित्र आत्मा मसीह यीशु के बड़ महान बना दैत छथि, किएक तऽ ओ अहाँक निरीक्षण करैत छथि, निरीक्षण करैत रहैत छथि। एना कहियो तऽ बेसी नीक रहत। आर आजुक युग में ई नामी शिक्षा नहि अछि। हमरा सब नहि चाहैत छी जे केओ हमरा सभक ऊपर नियंत्रण राखैक, नजर राखैक कि हमरा लोकनि की कऽ रहलहुँ हेँ। ध्यान देब तमसायब नहि। प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेक ऊपर नियंत्रण तऽ राखबे करै छथि, ध्यान सेहो राखैत छथि कि हमरा सब कोना जिये छी, हमरा सबक दिनचर्या केहन अछि। मिलाप वाला तंबू में महापुरोहितक असगरे महापवित्र स्थान में जाय पड़ैत छलनि और दोसर पुरोहितक आन दोसर काज में लागल रहैत पड़ैत छलनि, किएक तऽ हुनक वएह काज छलनि। मुदा महायाचक दीवटक देखभाल करैत छलाह। ई तऽ ओ होइत छलाह जे दीवट पर दिया के जराबैत छलखिन। ओ ओहिमे तेल धऽ कऽ आ तकरा बाद दिया के बाती के ठीक करैत छलाह। आ जँ कोनो दिया नीक सँ नहि इजोत दैत छलैक तऽ ओ तकरा अर्थात तकर रुइया के एम्हर ओम्हर कऽ कऽ ठीक कऽ कऽ पुनः जरबैत छलखिन आ तकरा पुनः ठीक कऽ कऽ जराबैत छलखिन। जे प्रभु यीशु मसीह आजुक दिन में दिवठक बीच में घुरि फिर रहल छथि ओ तऽ बिचमानी कऽ रहल छथि, किएक तऽ आजुक कलीसिया के एकटा बड़ मजगूत बिचवानक जरूरत छनि। ओ व्यक्तिगत विश्वासीक लेल बहुत किछु कऽ रहल छथि। ओ बाती के ठीक कऽ रहल छथि। यूहन्ना के पोथी तकर 15 अध्याय में ओ कहै छथिन जे हमरा सँ अलग भऽ कऽ केओ किछु नहि कऽ सकैत छथि। ओ आगाँ कहै छथि कि हमरा सँ अलग भऽ कऽ केओ फल नहि आनि सकैत छथि। ओ एकटा कारणक बताबै छथिन जहन ओ एहि धरती पर छलाह। ओ नाना प्रकारक परीक्षा के दऽ कऽ आगाँ बढ़ल छलाह, जाहि सँ ओ किछु फल अनबाक विषय में सोचैत छलखिन आ जाहि सँ हमरा सभक इजोत और चमकैक हुनक ई हार्दिक इच्छा छनि जे ओ तऽ एहि बातक कहैत छथि जे विश्वासक इजोत आ तकर बातक अपना जिंदगी में चमक दियौक। सोच गप में विश्वासक इजोत के अपन जिंदगी में खूब चमक दियौक, खूब धधाबे दियौक, जाहि सँ लोग देखैत दूरे सँ कि देखियौ विश्वासक इजोत अहाँक जिंदगी में धधा रहल अछि। ओ तऽ स्वयं दिया में तेल दैत छथि। एहि बात पवित्र आत्मा के दर्शाबैत अछि। आर हम लोक की कहैत सुनि कऽ बड़ आचम्भित भऽ जाइत छी। ओ तऽ पवित्र आत्मा के विषय में कहैत छथि, ई पवित्र आत्मा थिकाह वा ओ पवित्र आत्मा थिकाह। हमर मित्रवर, प्रभु यीशु मसीह कलीसियाक वास्तविक अगुआ छथि, किएक तऽ ई तऽ वएह छलाह जे संसार में पवित्र आत्मा के पठौने रहैत। अब बाजल जा सकैत जहन पवित्र आत्मा आयत ओ किछु बातक कहताह, ई नहि केओ कि किछु पुरान कथा के जे ओ करऽ जा रहल छथि। आ पवित्र आत्मा तऽ वएह कऽ रहल छथि जाहि बातक लेल यीशु हुनका एहिठाम पठौने रहनि। हमरा लोकनि एहि बातक देखै छी ओ कोनो नया काज नहि कऽ रहल छथि। प्रभुक इजोत चाहैत छथि और वएह इजोत चाहैत छथिन जे पवित्र आत्माक इजोत विश्वासी के जिंदगी में खूब चमचमाइत रहैक। आ जँ कोनो इजोत हमर सेवकाई सँ चमक रहल छथि तऽ ई पवित्र आत्माक द्वारा भऽ रहल अछि वा हुनका सँ आबैत अछि। वएह तऽ सोता थिकाह, किएक तऽ हुनका बिनु केओ एहि सेवकाई के वा एहि सेवकाई में इजोत नहि दऽ सकैछ आ नहि चमका सकैछ। प्रभु यीशु मसीह किछु बजलाह और हमरा कपा देलनि। ओ कहियो कहियो सूरजक तेजक प्रयोग करैत छथि आ जँ दिया निकैस कऽ नहि जरतेक तो एहि स्थान पर गुड़िया कऽ पसारताह। अर्थात हुनका जिंदगी में ई बात सेहो छनि कि जँ अहाँ बा हम नीक नहि रहबेक तऽ परमेश्वर निश्चित रूपेण अहाँक बा हमरा ऊपर नजर रखता। और यूहन्ना के कहबाक अर्थ यह नहि छलनि जो की बाजि रहल छथि बा की कऽ रहल छथि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 16 पद। आ जँ केओ अपन भाई के एहन पाप करे देखेक जेकर मृत्यु नहि हुएक तऽ विनती करेक और परमेश्वर हुनका हुनके लेल जे एहन पाप केने छथि जिनक काल अर्थात जिनक फल मृत्यु नहि हुएक जिंदगी देताह। पाप एहनो होइत अछि जकर फल मृत्यु होइत अछि। एहि बातक विषय में हम विनती करबाक लेल नहि कहैत छी। पहिल यूहन्नाक पोथी 3 अध्याय तकर 16 पद में हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ एहि बातक। अहाँ बा हम अलग अलग एहि परिस्थिति में जीवित छी। एहि प्रकारक बातक देखै छी जे सहायक प्रचार कऽ रहल छथि, अर्थात रविवासरीय शिक्षक प्रभु यीशु मसीह के विषय में अलग अलग रूपे कलीसिया में सिखाबै छथिन। ओ तऽ दीवठक मध्य में चलि रहल छथि आर ओ सब चाहैत छथि जे ओ सब इजोत करेक। हुनक माथा आर केश उज्जर, हुनक मुदा बालक जकाँ उज्जर छल आर हुनक आँखि आगिक ज्वालाक जकाँ रहनि। हुनक पैर उत्तम पितरक जकाँ रहनि। हुनका मोनियोक जे मट्टी में तपावल गेल हुएक आ हुनक सोट बहुत जलक समान छल, अर्थात हुनक शोर बहुत जलक समान छल। प्रकाशनक पोथी तकर 1 अध्याय 14 पद आ 15 पद में अहाँ ई बातक देख सकैत छी। हुनक माथा आर केश जेना उज्जर हुएक हुनके जकाँ रहनि, जेना कि बर्फ एकदम उज्जर आ सुन्नर रहैत अछि। एहि तरह हुनका अनंत जिंदगी के द्योतक विद्यमानक विषय में बताओल गेल छनि जे आजुक युग धरि चलैत अछि। ओ तऽ स्वयं प्राचीनतम दिन छथि। दानियलक पोथी तकर 7 अध्याय तकर 9 पद एहि बातक देखाबैत अछि। हुनक आँखि आगिक आँचक जकाँ अछि। एहिठाम ओ कलीसियाक पूर्ण जानकारी के विषय में बाजि रहल छथि कि अहाँ पूर्ण जानकारी राखू। अहाँक विषय में सब किछु कहैत छथि, ओ हमरा विषय में सब किछु जानैत छथि। ओ देख रहल छथि जे मनुख कोना के वा कोन दऽ कऽ जा रहल अछि। पछिला रवि के अहाँ कोना के भेंट के याद केने छलहुँ हेँ आ कोना के परमेश्वर के भेंट चढ़ौने छलहुँ हेँ, एहि बातक परमेश्वर देख रहल छथि आ देखैत छथि कि अहाँ सत रूप में सत बाट दऽ कऽ जा रहल छी कि नहि। ओ चाहैत छथि कि एहि विधाक वास्तविक स्वरूप में अहाँ बनल रहू, जाहि सँ परमेश्वरक महान महिमा के अहाँ देखी। समौन पतरस जहन हुनका नहि चिन्हलनि तऽ अहाँ जानैत छी कि परमेश्वर हुनका दिस कोना देखने रहैत। तहन ओ एहि बातक बड़ स्पष्टताक साथ हुनका सन्मुख में चिन्हक रूप में प्रकट कऽ देने रहैत। हुनक पैर तऽ चोखा पितरक जकाँ लागैत छनि आर ई बात हुनक न्याय के चिन्ह अछि, किएक तो अहाँक और हमर न्याय के बड़ बढ़िया रीति सँ नहि जानैत छथि। ओ तऽ हुनक न्याय सेहो करताह जे सब हुनक अपन छनि। मनुखक हृदय आलोचनाक बड़ पसंद करैत अछि। ध्यान दियौक, मनुखक हृदय आलोचनाक बड़ पसंद करैत अछि आर मनुखक स्वभाव न्याय के प्रतिपक्ष में उठैत अछि, किएक तऽ मनुखक किछ किछ नियम कानूनक पालन करैत पड़ल छनि। अर्थात जहन हुनका किछ किछ नियम कानून के पालन करैत पड़ैत छनि तहन ओ ई नहि चाहैत छथि कि ओ करैत। आर यह कारण अछि जे लोक एहि बातक पसंद नहि करैत छथि, किएक तो अनुग्रह के बिनु कोनो काजक नहि कऽ सकैत छथिन। हमरा लोकनि एहि बातक एहिठाम देखैत छी। प्रकाशनक पोथी 2 अध्याय तकर 5 पद कहैत अछि, एतद स्मरण करियौक जे अहाँ कतऽ सँ खसल छी। बड़ ध्यान देबऽ जो कथा अछि। एतद स्मरण राखियौक वा करियौक जे अहाँ कतऽ सँ खसल छी आर मनोक फिराउ आर परिवर्तनक पक्का काज करियौक। आ जौं हम मन फिरायब तऽ हम अहाँक लग में आबि कऽ अहाँक दिवट पर आर ओकर स्थान पर सँ हटा देब। प्रकाशनक पोथी 2 अध्याय तकर 5 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी, किएक तऽ कलीसिया में एखनो बहुत परिवर्तनक गुंजाइश अछि आर एहि बातक हमरा लोकनि पीड़ा के साथ देखैत छी आ तकरा अनदेखी कऽ दैत छी। एखनो ई कहबाक जरूरत अछि कि प्रभुक संगे हमरा लोकनि कोना रहि रहलहुँ हेँ, हुनक स्वर हमरा लोकनि वस्तुतः सुनैत छी कि नहि, किएक हुनक स्वर तऽ आबि रहल अछि। एहि अधिकारक स्वर छनि, हुनक स्वर तऽ दिव्यतम छनि, भावमय छनि, बड विहंगम छनि, बड नीक छनि, बड फलवंत होबयवला छनि। हमरा सब गोटे के एहि बातक ऊपर ध्यान देबाक अछि। समस्त बात तऽ मसीह तस्वीर में जुड़ल जा रहल अछि। ओ तऽ अहाँक बड नीक कथाके देख रहल छथि जे अहाँ नीक छिकहुँ कि नहि, अर्थात अहाँ नीकसँ अपन जिंदगीके आगाँ लऽ जा रहल छलहुँ कि नहि, वा अहाँ लऽ जा रहल छी कि नहि। भूत, भविष्य, वर्तमान तीनू हुनके लगमे छनि। अहाँ अपन महात्म्य के नहि बढ़ा सकलहुँ हँ जाबे धरि मसीहक शोणित सँ स्वयं के पवित्र नहि कऽ लेब। हुनक महिमाक सुन्दरता बड़ नीक अछि, ओ तऽ बड़ अद्भुत छथि, एहिमे संदेह नहि। प्रकाशनक पोथी 1 अध्याय तकर 16 पद। ओ अपन दहिना हाथ में 7टा तारा नेने छलाह आर हुनका मुख सँ तेज दोधारी तलवार निकसैत छलैक। हुनक मुख एहन प्रज्वलित रहनि जेना सूरज कड़ा धूपक काल में चमकैत अछि। हुनक दहिना हाथ में 7टा तारा रहनि। एकर अर्थ अछि जे ओ एहि ब्रह्मांड के अपन नियंत्रण में लऽ लेने छथि, अर्थात संपूर्ण ब्रह्मांड हुनके नियंत्रण में छनि। इब्रानियों पोथी 4 अध्याय के 12 पद में एहि बातक बाजल गेल अछि। अहाँ देख सकैत छी, किएक तऽ परमेश्वरक वचन जीवित और प्रबल आ हरेक दोधारी तलवार सँ बेसी चोखा अछि। इब्रानियों पोथी 4 अध्याय तकर 12 पद। आर प्राण आ आत्मा और गांठ गांठ और गुदा गुदा के अलग अलग क क के आर पार ओ छेदैत छथि आर मनक भावना और विचारक जांचैत छथि। परमेश्वर से केओ कोनो बातक लुका के छुपा के नहि राखि सकैत छथिन। एकर अर्थ छै कि जे अपन कथा के साथ बाजल जाइत अछि। अहाँ सूरजक ऊपर कथा के देख सकैत छी, ओ तऽ अद्भुत और महिमामय मसीह थिकाह, ओ तऽ बड अद्भुत छथि। अब एहिठाम एहि बातक दिस इशारा भए रहल अछि कि प्रभु यीशु मसीह इजोत छथि आ संपूर्ण संसार को इजोत दऽ रहल छथि आ हुनका इजोतक बिनु केओ एहि संसार में स्वयं के प्रकाशित नहि कऽ सकलथि। आ जहन हम हुनका देखलियनि तऽ हुनक पैर पर मुर्दाक जकाँ खसि पड़लहुँ। ओ हमरा ऊपर दहिना हाथ राखि कऽ बजलाह, नहि डेराउ, हम प्रथम और अंतिम और जीवित छी। प्रकाशनक पोथी 2 अध्याय तकर 17 पद एहि बातक कहैत अछि। यूहन्ना तऽ चेला छलाह आ जिनका प्रभु यीशु मसीह सँ बड नेह भऽ गेल रहनि, जे एहि धरती पर आयल छलाह। ई तऽ ओ मनुख छलाह जिनका ओ अपना लग में ऊपरका कोठली में बजौने छलखिन। प्रभु यीशु मसीह सँ यूहन्नाक बड़ नजदीकी रहनि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिल सँ देखैत छी। ओ एकटा मौका पर एहि तरहक कोनो बातक प्रभु यीशु मसीह सँ नहि बजलाह, मुदा जहन ओ महिमामय यीशु के अपना नजदीक में पतमुसक घाटी में देखला तऽ हुनका लग में नहि बाजि सकलखिन आ नहि हुनका लग जाकऽ ओ हाथ हिलौलनि आ नहि तऽ ओ हुनका सँ गपशप करबाक हिम्मत जुटौलनि। ई हिम्मत हुनका नहि भेल रहनि, किएक तो हिम्मत करैत छलखिन मुदा ई हिम्मत हुनका नहि भेलनि। ओ हुनका पैर पर चुमल जकाँ खसि पड़लाह, अर्थात मुअल जकाँ खसि पड़लाह आर एहि दर्शनक प्रभाव यूहन्नाक ऊपर बहुत बेसी पड़ल रहनि। हमरा लोकनि एहि बातक पवित्र पोथी में एहिठाम देखैत छी, हम मरि गेल छलहुँ हेँ आर नव देखियौक कि हम युगानुयुग जीवित छी आ मृत्यु और अधलोक आ तकर कुंजी हमरा लग में अछि। प्रकाशनक पोथी 1 अध्याय तकर 18 पद एहि बातक कहैत अछि, अर्थात जे मरि गेल छलाह ओ आब जीवित भऽ गेल छथि, किएक तऽ हुनक मृत्यु आ देखियौक सर्वदाक लेल जीवित छथि। ई बात हुनक स्वर्ग आत्माक विषय में बताबैत अछि जे ओ स्वर्गीय छथि, अर्थात ओ स्वर्गक छलाह, हुनका केओ मारि नहि सकैत छलखिन। एहिठाम हुनक अनंत ईश्वरीय ज्योत के देखैत छी। हमरा लोकनि आनंदित रहब, अहूँ आनंदित भऽ जाउ। अब हमरा विदा दिअ, दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ से भेंट हैत। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँ सबहक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँ के लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।